पिचकारी लेला 10 रुपया, अरे पिचकारी लेला 10 रुपया, अरे रंग लेला 10 रुपया, अरे टोपी लेला 10 रुपया। अरे ढोराईपुर में ई रंगिया पिचकारी का सेल लग गया। अरे चाइना वाला को देख के माथा फेल हो गया, चाइना वाला को देख के माथा फेल हो गया। आओ आओ, अपन इंडियन माल है, इंडियन माल है। चाइना के सामान पर अपने सब नहीं जाओ आ धड़क धड़क हमरा दुकान पर आओ आ एक से बढ़ का एक इंडियन सामान लो जाओ। लाल, पीला, हरा, बैगनी, आसमान नीला, कैसा सुंदर है ये चमकीला। आओ आओ आओ, रंग बिरंगा पिचकारी लू। ओ ढोरवा कक्का। हाँ, की बात होली हो रे मुबारक बाबा? हुआ, होली मुबारक हुआ। होली के मुबारक बात तोरो दऽ रहल छियौ। की बात हौ रे बनसुखा? कहलिया कि दहक ना अबीर हमरो। आय? अबीर। अरे बेचे है खातिर ना बैठल छियै आय? कते में बेचे छह, की रेट में दै छह? हरेक माल 10 रुपया ले ला, 10 रुपया रे। लाल ला चाहे पीला ला तू, सबटा है सामान 10 रुपया। अरे सबटा सामान है 10 रुपया। आ पिचकारी 10 रुपया में? इहो 10 रुपया में आ है। ई टोपी? ओहो 10 रुपया में है। इहो 10 रुपया में? हाँ हाँ। एगो टोपी दादा। आ सब साइज के हिसाब से है। छौड़ा के बाबू खेलते तो है पिचकारी से, छौड़ा के भाई खेलते तो है पिचकारी से, आ 10 बरस के ज्यादा जे छौड़ा सब होते, 12 बरस, 13 बरस के, ओकर पिचकारी देखी। अच्छा, कम उम्र बच्चा के, बच्चा वाला है। हाँ, टुनटुनिया पिचकारी है, फुट दही मार बढ़िया। देते। एगो इहो दऽ दहक हमरा भतीजा ले। है ना, आ ई हमरा ले, आ ई टोपी दऽ दहक आ तीन गो गुलाल दऽ दहक। तीन टा गुलाब? हाँ। ई ले। ए, तीन रंग के दहक ना हो कक्का। ओ। हाँ। रंग बिरंगा लेबे की रे? हाँ हाँ, अरे चल। रंग बिरंगा भौजी सब ने हमरा ई जे लगे भाई कनकिया भौजी के। अरे बा। आ ई जे लगे भाई गुलाबी गोरकी भौजी के, आ श्यामला भौजी जे है ओकरा ई ई लगेबै। हाँ, दऽ होली दहक। के दिन है, एकदम निक जगह खेल होली मना। ला पैसा, ला पैसा ला। कते भेलो? 10, 20, 30, 40, 50, 60 रुपया। ला जल्दी ला, ला 60 रुपया। बाबू। आउ, आउ, आउ। बाबू, हम चलि एलियो, मैं कल के जो दुकान पर। रे सर बारे, ओ, कहाँ तू काका। गेल छला रे? कहाँ गेल छला? की? आय? गेल छलियै होली खेले ले। एतऽ पर जे हम अकेले नंगो चंगो भेल छी दोकान पर आ तू जे होली खेले गेल छला आय? तऽ जेबै ने, छोला सब छै, होली खेललियै आइ बाबू, बड मोन लागलै। जो जो, खाना पीना खोगा। हाँ, की ए कहली? हमरा बाबा। मैं हौ। ना ना। मैं कल के जो दुकान पर। तू रहबी दोकान पर? हाँ, कहै छलै बाबू फोन केलको, तोला बजेलको। तोरा से नहीं सम्हारतो ई दोकान। जो, खाना पीना खा के अंगने में रही है। कक्का, दऽ ना। बाबू, हम सम्हारि लेबै। पैसा ना, जल्दी। पैसा बाबू। दै छियै ना? हाँ। हम सम्हारि लेबा दोकान के, जा। सम्हार लेबी? हाँ, आ जा, खाना खा के अइहो, जा। रे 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 रे। ऊ। रे, 60 रुपये ला किया रे? बाबू, तू जा ना। देखी, जिद नहीं करी है, बुझला की नहीं? तो अब दुकान में चलता हूँ, ला रे। ओ चला लेबै, तोहर बेटा होशियार भऽ गेला आब, तू जा। सावा कहीं के होशियार भ गेलै आँय? चिंता फिकिर नहीं कला, हम छियै ना, थमाइ लेबै ए दोकान। आया खेले ला। हाँ, एबो भैया। रे एबो। तोरा हाँ, के जाइ भेजल छियौ। कवे ता? मैं काल कैसे बाबू फोन केने छलै। हाँ। तू फोन केने छला? फोन तऽ केने छलियै। हाँ। जे दोकान अकेले हमरा नहीं समरै है, जे भेजू केकरो। ए तऽ मैं कल के जाई जल्दी बाबू नांग तो बाबू फोन केने चलो, कहलको आबै ला, तें हम दौड़ल दौड़ल एलियै। देख, हम कह के जा रहलियै वहाँ, बुझलियै की नहीं? बाबू, तू चिंता किया करे दोकान छ? के हम कर्जा बीएम लऽ के खोलली हन, एकरा जे है बुराबे के कोशिश नहीं करी है। नहीं बाबू। हाँ। जा। पैसा लिहा, सामान दी है। ककरो फ्री में न देबै बाबू। हाँ। हम छियै, हम बैठल। ठीक। तू जा, पैसा के देबै, पैसा के। चल, यहाँ तऽ हम चाहै छी कि सब दिन हम ही काज करियै, बेटो के ना कोनो काज दियै, माथा पर भार कोनो। चल। लिया। दुकान पिचकाली के सामान। लिया, पिचकाली, टोपी, लौंग अभी लिया। आओ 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 आओ, लौंग अभी लिया, पिचकाली लिया। आ देखियो, रंग बिरंग के टोपी छै हमला दुकान में। आओ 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 आओ, लिया लिया। चल ना। देखी के रंग बिरंग के जे छै कते सब सुंदर ई सुंदर सब रंग छै। की दे कतऽ चलला दे रे जाइ छलिए होली खेले ला भौजी सबके संगे रे हे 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 दुकान पर चल, दुकान पर छोड़ की भऽ नहीं गेल नहीं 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 हमर बाबू कहला ककरो नहीं बैठे दिया दुकान पर चल रे की लेबी की लेबी जल्दी बात कते तू क्यूट लगे छी ना सही में तू बड़ नीक लगै छी रे हम तऽ देखै छी हीलो जकाँ केच कटबैत रहै छियै आई चश्मा तऽ तोर बड़ नीक लगै छौ बनी चश्मा लगौने दुलबीन जई छान हलमुनिया बजब तनी बीन जई छान की नाच गे पतल की नागिन जई छान तू लू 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 तू कते लू नीक लू लू गबै देखी ना अरे जेने तू गाबै छी आ हाँ। जेहन देखे में हैंडसम लागे छी तेहने तेने तोहर तोर पिचकारी छौ ए हमला नाम तऽ छोटका पिचकाली छै लोका बलका पिचकाली तखै कन तू देखली हमर छोटका पिचकाली नहि कहाँ ए, छौ हमरा हँ, देख- देखैली तऽ देखी देखी छोटका पिचकाली फुच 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 लंग जते ए गे ललमुनिया दीदी हाँ। ई तऽ सेम अकरे नाइत छौ हे हे अरे हमरा कभी छोटका छियै हम छोटका नहि नहि छियै नहि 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 तू बहुते बड़का छी। हम नमहल भऽ गेलियै आब आब तऽ कहै छी दोकान छमा लै छियै अकेले पूरे दुकान के अबीर तू लगा लेली ना की बात छै रे ए हम दोकान के कहाँ लग गेलियै हम तऽ छौला आर साथे गेल छलियै खेले लए कोई छौली हमला साथे नहि नहि रे खेलक हम दुनू खेलबो तोरा साथे हाँ, झूठे के झूठे के हाँ। अरे पूछ ललमुनिया दीदी हम खेलबी ना दुनू विचारे कैलियो हन आ तोरा तऽ हम कहि देलियो रह कोची ने पढ़ने रे हमर बात भूल गेली जे होली दिन में तोरा दुकान पर अइबो आ जानै छी छुप कऽ छुप कऽ देखै छलियो जे कहूँ तोहर बाबू नहि ने छौ अरे बा लेकिन आज जतरा बनि गेलै दे चोली दे की रे दे तोला पाछे कते हम बौआइ चलिए हाँ नहीं बकली तलबे तू दाय चली हाँ तो हम रे। तोला ला छोहाली लोती आचार लकाबे चलियो अरे बकरियो चरबै में कोचिनो पर आ दे चली आ तोला जब याद हम- हो आ एगो जब हम बात रे, कोन आ जब हम तोरा पीछा केलियो तऽ तू किया भागि रहल छी हमला कखनो तू मालै तेला आ भगा दै तेला ओ तो ओनाहिते करै छलौ अरे बाप ले देखी तोरा फ्री में चुम्बो मिल गेलो दे चली तू याद तलही कोन तोला बात? जे धेला फेंक फेंक के आ बैल तोल तोल के दै छलियो पियर पियर हाँ, हाँ, याद हो याद ना है, याद हो ना हाँ, बात अगला पर। बेर होली में तोला हम लोंग दो देने छलियो पिचकारी के हाँ सुन ना सुन ई पिचकारी देख दी ना कहलिया अरे, की कहलियो केना दै छी बताही ना केना ए दे हम सब लाओ जब सब 10 रुपया है 10 रुपया 10 रुपया हाँ। अरे एते सस्ता तो तोला की बुझाइ छौ हमर बाबू आइ ठेल लगा देलकै होली के दिन में ठेल हाँ। हम्म तऽ हमरा केना देबही दुनिया के लेल 10 रुपया लेकिन हमरा बता ने दे तू ल दो ना तब ता तब ता ल दो लेकिन तू हमरा ते प्याल करबी ना अरे तोरा से एते प्यार रे, करै छी तोरा से एगो ने दू दू गो प्यार करै छौ अरे बाप ले बा एगो गीत सुनने छी तू गीत कोन सुनने छी गीत? एक गो दिल छै दू दू गो दान केकला लखबै हो भगवान दुनू के रखिए दुनू के हमरो रखिए एकरो रखिए की हो गे लल मुनिया हम लप मोलैते हाँ हमर लाजे नाम छै रे अल्लाह दो हम लत प्याल क लैते हाँ आ आफद में पलि गेल पलान आ एक गो दिल तै दू दू गो दान केकला लखिए हो भगवान हमरा रखिए रे हाँ, हमरो रखिए गे दुनू ते हम प्याल करबो आ दुनू छे देखने न छी एगो के है अरे। त बहल वाली आ एगो के घल वाली एगो के बाहर वाली आ फिल्म घर देखने वाली अभी हाँ आ देखने तोहर छियै। बाबू तऽ तोरा जे छै से मारि चटकन से और छोटे कऽ देतौ ए, हाँ रे केते हम मारलो बाप तोर के बाबू दल नहीं कले थे दल हाँ। पहले हम बत्ता थलिए तब दल कले थलिए लेकिन आब नहीं कले थिए आब डर नहीं होइ छै बाबू से आब तो बदते त थाल के लल्ली पकड़बे उठा के बदल देबे बाप तब तऽ आब तू जवान भऽ गेलै दबान नहीं भेलिए तो हाँ जवान भऽ गेलै देखत ही बाबू वाला गमछा बांध के कहलियै चले की छियै से रे ती लाई ने टोपी यार हाँ ले ना लेना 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 के दे अपन दुकान है अपन आ सुन ने तोरा दे ले कहल ल दो रे सुन ला ती कहलियो की जे तो अपना बाबू के नहीं कही हमरा सबके नाम ए तू चिंता किया कले थे तू चिंता नहीं कर बाबू का हम देख लेबै देख लेबै हाँ हाँ दे केहन केहन गीत गाबै छली बकरी चरबै छली तब गाय एगो सुना ने हाँ एगो गीत सुना दी ना होली वाला। गे कोन बोला? एगो सुना ने। हो हो, याद आबि गेलौ, याद आबि गेलौ। दे दान के लंग तो लहंगा तो हलके लंग तो तोलिया आ के कला थे खेला बे तू होली आ गेगदान गे तोरा से। दान के लंग तो लहंगा तो हलके लंग तो तोलिया आ के कला थे खेला बे तू होली आ गेदान। रे तोरा से रे। हाँ, हम आबै छी अखन के बाबू एते दोकान पर हम चलि देबै एकदम आ तोला नंगे होली खेले ले। सुने आई है, अब हम जा रहल छियो। दे एते लौंग लऽ के देबही? रे तोरो हिस्सा लऽ लेलियै हन ने। हाँ, तू दे भी तोरा संगे नहीं खेलबो। सुन, ठीक तो बाबू ठीक के नाम नहीं हे, हे, कही। एगो पीरा दऽ दे। कनी मनी लोहाई दऽ दे ना। दिए, एगो पीरा दऽ एगो दे ना। पीरा ला। ले ना तो कन कन बैग लोहाई दे। हाँ, रह दे। हे हे हे, हे हमर बाबू बात गे हे हे। देखी कनी तेल बात नहीं कहबी बात तऽ तो केना बाबू हेतै? आइहे, जल्दी आइहे। हे तऽ पुला लऽ जाइ छी गे हमर बाबू। ए, कहाँ? तोरा हिस्सा बाय। छौ आइहे की? ए, ठीक है। ठीक I है। love you. ठीक है, तोला ते प्याल कऽ लै छियौ तऽ इहो दैला कुलबानी कऽ देलियौ जो। हाँ, ठीक छै, I love you. अरे प्याल के आगे में तऽ दान कुलबानी कऽ दे है लोग तऽ। जाइ छियौ। लेकिन हम तोला खातिर लौंग अबिल फ्री कऽ देलियौ। ठीक दो। छौ, ठीक। दो तू। ठीक है, चल। तू लाथ मत कर। Bye. Bye. I love you. I love you too. रे कनी चुम्मा हमरा ला रखने रे, सब ओकरे दऽ देली। बाय। बाय। ठीक छै, चल। I love you तू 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 बाय बाय। अरे बाप ले बा, आई तो मजाक ते ले ले होली के दिन में, बाप ले। चुनालाल। ओ बाबू। सामान सब बिकलो? अरे बा, सब बिक गेलो रे। सब सब बेच देलिए हम तो। पहला पहला आई तो बुझाए पूरा रुपया जे हम कमा के हम वो भ जाब। लाना रुपया, लाना जल्दी। कहाँ हो? लाना, 16,000 रुपया फसलिए रे ई रंगा पिचकारी में। लाना, 16 दुना 32 तऽ भइए गेल होतै। सबटा बी गेलै, दू चारि गो बचलै है। लाना पैसा। बाबू। हाँ। तालियाती। कथी रे लान? नहीं कोई देखते आदमी का। तना बताइए अपन बाबू सामान के जे है लोग ते उ दुनू थोली लऽ के भागि गेलै पुला लौंग अबिल। कथी? आ नहीं कुतो नहीं तू तो। कहलियो निकाल ना पाई, निकाल ना। कहाँ देने छे? जींस वाला जेबी में? ए नहीं। नहीं है? नहीं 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 बाबू, नहीं। रे पाई की केली सामान बेचली से वाला? पाई कहाँ है? पाई कहाँ है रे? नहीं। ई कथी तू बजै छे रे? सामान जे बेचली से पैसा कतऽ हौ? तब तो लऽ के भागि गेलै। लऽ कऽ भागि गेलै के रे, के? उ दूगो थोली आयल तले हमला न। छौरी। अरे सरबा, जै बात के तोरा छल सेहा बात भेलै रे। कोन छोड़ि गेली रे? कोन छोड़ि के देली? बात नहीं बाबू। रे कोन छोड़ि के देली? बाबू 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 बाबू। कोन छोड़ि के देला? नहीं हो बाबू। पहिले ही हमरा शक बुझाइ छल कि हमरा दोकान के ई बुरा देत आ सेहा भेल। आँय रे सरबा, 16,000 रुपया कथी लऽ फसलियै हम ई बाबू, पिचकारी बाबू, रंग के दोकान में रे? आँय, कोन छाड़ी मौगी के देला? उ दुनू तोली नया ललमुनिया ला दो। देखियौ, उ तऽ गांव घर के छाता है छौरी सब। आय, आ तकरा तू सब सामान दऽ देली फ्रीए में? उ तोली तब पोला के हमला कल की तोला ते प्याल को लेतियो कन तू हमला बाप लौंग रे। अबिल दे। जे बात नहीं सोचली वएह बात भऽ गेल। हम्म? एहने एहने नालायक बेटा होइ है। बाबू। एहने एहने बाबू। नालायक बेटा बाबू। होइ है। हैं? बाप के संपत्ति के बेच बिकिन के खाए वाला पति तऽ कहिया। हम सोचैत रहै छी मन में जे बेटा एगो हमरा माथा उठाए वाला, माथा पर के भार हटाए वाला भऽ गेल आ से कुकला केहन भऽ गेल, छौरी मौगी के चक्कर में दोकान हमर लुटा देलक। हम्म? ई कोन शिक्षा? हम केना हम 16,000 रुपया सधाब से नहीं जाय। सब्सक्राइबर बाबू, देखलियै अपने सब। 16,000 रुपया के जे कर्जा उठा कऽ आ रंग पिचकारी के दोकान खोललियै जे 16 दुना 32,000 रुपया कमेबै आ से देखियौ छौरी मौगी के चक्कर में ई जे है हमर दोकान के बुरा देलकै। एहन होइके चाही कुकाला बेटा?